जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके देखबै छी मिथिलाके धान। देखियौ सुन्दर धान फुटि रहल अछि। कृषि खेती किसानी किसान सब देखियौ कोनोमे शीश लोक कहै छै जहन फल आबि जाइ छै तऽ इंसान झुकि जाइ छै। हमर दिखाबऽके उद्देश्य अछि, देखियौ धान हरियर हरियर छै, एखन एहिमे दाना आबि रहल छै। अहाँ सबके हम दिखा रहल छी धानके खेती मिथिलामे। देखियौ खेत सब छै, रंग बिरंगी धान सब छै एहिमे। देखियौ देखियौ सुन्दर सुन्दर धान सब, मिथिलाके धान, माँ जानकीके गामके धान सब। देखियौ एहनो छै जे आब महीना दिनके अन्दर ई धान सबके दशा बहुत सुन्दर भऽ जेतै। दिखाबऽके उद्देश्य अछि, देखियौ पूरा धान, धाने धान। देखियौ हरा भरा हरियाली खुशहाली पर्यावरण। जय मिथिला।